वाह वाह कहाँ छियै कहाँ पंडित जी अभी तक लायल जी ए पंडित आ प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। आब आब यार पूरे तो लइयो आब आब आब। बैठू ना पंडित जी। हे तऽ ठीक छै, ठीक छै रे, बैठल। बैठू बैठू बैठू। यहाँ के तुम भोरे से खोज छियो महाराज नहीं तर। यो एके गांव हमरा थोड़बा एके छै, कम से कम 75 76 टा गांव में जा पड़े छै, अकेले छी हम, कथी कहू। हाँ से तो बुझल है, हमर बाबू रहली कह अहाँ के बाबे का दुनिया जनमन का अथी पूजबे है, तब अहाँ के बाबू पूजेलक तब अहाँ पूजबे छियै। आब की कह जाओ, परेशान भऽ जाइ छी जनमा। पैर केना ठीक भेल? आ कथी कहल जाओ, आब कनी कनी ठीक छै तऽ अपने के आब काम छै तऽ कनी लगे में छै बुआ, कनी भेंट कर लै छियै। ए हाँ। अच्छा तऽ कहलियै पंडित जी अहाँ के तऽ बुझले होइत बाबू मरि गेलै। हाँ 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 बिल्कुल बिल्कुल। आ बाबू के श्राद्ध करबे के लागी हाँ कि कौन कौन सामान के जरूरी पड़ते तही के लागी अपने के हम खोज। हम 101 क्वालिटी के कम से कम ने अहाँ के कह देब। जी बिल्कुल। पूरे गरीब दुखिया छियै। हाँ हाँ हमरा मालूम, अहाँ के बाबूजी हमर पहिलका जजमान छलथि ना। जी जी हाँ। हमरा एक हृदय से ओकरा में हमरा आभार छै। देखियौ कते सुंदर पंडित जी है। आ ओकर बचवा भेल हमरो हाँ बचवे भेल। हाँ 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 जी लिखल जाओ, लिख दियौ। जाइ छियै बाजार हम लऽ आयब। हेते हेते हेते। आ बौआ कन पेन निकालऽ पड़तै। कतऽ पंडित जी घुसिया के धऽ लै छी अहाँ? ए भेट गेलै बौआ, अही में छै। हौ बूढ़ भेली, नैन घटल खोराक घटल, की कहै छा, देखाइत सुझाइत नहि ने रहै छै हमरा। पंडित जी लिखियौ। अच्छा पंचदान में करऽ पड़तै। जी पंचदान। जी हाँ, तो ओहि में फुलहा के बर्तन दिए पड़तै। लिखियौ ने जे होतै से हाँ। तऽ आब देही पड़तै। हाँ एकटा गाय सेहो दिए पड़तै। गाय? हाँ तब ना अहाँ के बाबू जे स्वर्ग जेतै। होतै पंडित जी लिखियौ ने। हाँ तहन में एगो साड़ी दिए पड़तै। साड़ी कहै छै? अरे साड़ी में कोन काम लगतै? अब लिख न दियो पंडित जी के जरूरी होती सेहे न। आनंदमान जी। आ एकटा जे फूलहा बर्तन सब तऽ भेल, पेंटो दिए पड़तै। पेंट? हाँ पेंट। यो पंडित जी हमर बाबू पेंट नहीं रहलिए पहने। तऽ पहिले नहीं ने पहनैत रहे, आ मरते तऽ उ जब ललसा रहती लागल से तऽ उ मेटेती नहीं हौ। ए पेंटो ना? हाँ एकटा पेंटो कहै छै। आ ये मरल में पेंट लगतै। अब कहै छी पंडित जी तऽ। हाँ ब्लाउज पंडित जी ओहो दिए पड़तै। आइयो पंडित जी यो ब्लाउज हमर माय मरि गेलै, हम जन्म दैते हमर माय मरि गेलै तऽ बाबू केकरा लऽ के जती ब्लाउज के कपड़ा केकरा देती? अहाँ बुझल नहि जाइ छै अपने के, दुनू प्राणी जब जब मरै छै तऽ बैतरनी के नदी पर खड़ा रहै छै तऽ भेल। पहिले जे मरै छै से, आ जब अहाँ के माय पहिले मरि गेलखिन ने हाँ। तऽ बाबू के वेटिंग करै छै अहाँ के मम्मी, यानी कि my रुकल है। हाँ हाँ वेटिंग इंग्लिश बता गेलखिन। हाँ। धिया पुता पढ़ै छै ने एखन। हाँ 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 तऽ ब्लाउज सेहो दिअ पड़तै, ताहिके बादमे एगो छत्तो दिअ पड़तै। छत्ता? अच्छा होतै छत्ता कैला कि रौदा। हाँ बाबू के रौदा लगैत रहलै या। जूता एकटा सेहो दिअ पड़तै। यो महाराज नहीं तो ये बुढ़वा जिंदा में तो पहनबे ना कल के जूता, या मरल में पहनती जूता। अहाँ सब बात आब अपने बुझि लै छी। आ पंडित जी किया खिसियाइ छियौ? खिसियाउ नहि हम। अच्छा हो न हो, कथी के जूता? जूता कम से कम जे स्टार गोल्ड जे भऽ जीतै तऽ हाँ। कहियो नहि ने रहै पहिरने। हाँ, हाँ। आब पहिरतै तऽ स्टार गोल्ड जे पहिन लेतै तऽ भगवान ओकरो जे आत्मा के चीज शांति देतै। होतै पंडित जी होतै। हेतै। एकटा फेयर लवली ओहो दिअ पड़तै। फेयर लवली? आयो पंडित जी यो हमर बाबू कहियो ने फेयर लवली के नामो ने सुनले है, यो माटी वाली मुंह कान में लगाबी। आ जजमान चमड़ा जे छलै ओकरा घोकैत गेल छला है। आइया ई बियाह के सामान लिखै छी कि श्राद्ध के सामान लिखै छी? ए तो हमहू न बुआ, जे पंडित जी कहती से तो करही पड़त। हाँ, जजमान। श्राद्ध में ई जी पंडित जी कुछ बोलै छियै? नहीं नहीं। तऽ फेयर लवली जे अहाँके बाबू मुंह में नहि कहियो लगेने रहे, तू लगेती तब ने अहाँके मम्मी माय देखती ओकरा। यो माइक पहिनबै लगेने रही उने। तऽ माटि के गर्दा से तऽ ओकरा सफा करऽ पड़तै ने। जी जी। हाँ, तऽ एकटा फेयर लवली ओहो देल हो, लिख दियौ ने। आ, एगो जे फेयर लवली के बाद में, हाँ, एकटा नेल पॉलिश सेहो दिअ पड़तै। आँय? नेल पॉलिश बुढ़वा के की करते ऊपरी में? आ जैती तऽ अहाँके माय के देती ने। ए भगवान, ई माइयो हमर की ना मरेला मर गेलै, सब सामान बुढ़वा के छोड़ देलकै कि लऽ के अइहा तू, अपने लऽ के जैती तऽ ना होइतै। आ ये माइयो के जे श्राद्ध के लिए तऽ सब चीज देबे के लिए, आ बाबुओ के। हाँ यौ पंडित जी, आँय? ओ नेल पॉलिश हमरा माय के दऽ देने छियै। है तऽ कट कऽ दै छियै ओकरा, नहि कोन दिक्कत छै, ओ कट कऽ देबै। आ जजमान, आ आब अंदर के बात छै, केना कहू अहाँके तऽ बाबुओ लगायत ने। हाँ। एकटा एकटा अंदर पैंट आ एकटा शेरा गोल्ड के गंजी देल जाउ। हाँ, वो सब तो दैये देबे। हेतै सर, तऽ लिस्ट लगभग अहाँके पंचदानो भए गेल, गाइयो भए गेल, जूता भए जी जी। गेल, जी, देल जाओ, बुझ गेलियै। हत्ता आब भए गेल। हाँ, ठीक छै। छूटल तऽ नहि ने है सामान? ओ भए गया बगरा स्पंज वाला जे होते पूजबा काल में। अच्छा, ई पन्ना अपने के फाड़ के हम दऽ दै छी आ फेर दोसरो गाँव पूजबो हाँ, छै ने। हाँ। हाँ बौआ, नीक से रहता आ जे देखो तोर बाबू तर तो। हाँ, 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 दिन ना। हाँ, तऽ हेतै हेतै तऽ। आ पंडित जी, आ काल्हि खनी से टाइमे पर चलि अबै। बिल्कुल। कई बजे बिल्कुल। तक चलि अबै? ए, 6 बजे हम अहाँके दुआरि पर रहब। होते पंडित जी। 6 बजे में एको मिनट कम नहीं। होते होते। ले जाओ। ठीक है। बौआ, प्रणाम। प्रणाम प्रणाम। हो- बौआ, बड्ड काम छै हमरा। जी, चलू। झोरा- गिरल पंडित जी, गिरल। अच्छा है, अच्छा धो ले जाइ छी, रुकल जाओ। चलि आयब समय पर। कथी कहै छ बौआ, ढोरी ढिला डाँड़ ढिला भऽ गेल। जाउ। कथी कहै छ, जाय तऽ धसैये छौ। ये पंडित जी गेल है। चलि गेल बुझाइए। ई तऽ दुनिया भर के सामान पंडित जी, पंचदान के सामान कम आ मेकअप के सामान ज्यादा। आ ई सार नेंगरा पंडित जी अपना बहू के सामान ज्यादा लिख दे रहे। उहे तऽ हमहूँ कहै छियै, ई श्राद्ध में बियाह के सामान कथी करे ला लिखै छी ई पंडित जी? कथी तऽ रुकू। सोचऽ पड़तै। सोच लेली हम, सोच लेली, आबे दियौ काल्हि। कथी? एना करू, सार श्राद्ध कथी देखबी, ओकरे श्राद्ध हम करब आइ के बाद। उ काल्हि से उ दुनिया में केकरो न जति पूजा कराबे। एना करू, हसुआ हवा? घास काटे वाला? हाँ। हाँ है। हसुआ लाओ, तैयारी करके रखू। ठीक। पंडित जी नहीं तर आबा आइ ए सारे श्राद्धे न करबा से सारे तोरे श्राद्ध भ जतो। सार भरि गाँव घूम घूम के साया, साड़ी, ब्लाउज, चूड़ी, लिपस्टिक, सार नंगरा पंडित जी नहीं तर। दोस्त से पानी लाओ ना। हाँ दोस्त। अब बैठ ना। हाँ हाँ, बैठली। नीक से पिचालू। सुनो है, हम जेना तोरा सिखैली ना, हाँ, हाँ। वो कर। जखने हमको पकड़े के सफर देवल पंडित जी के, हाँ, पछाड़ी। हाथ पकड़ ली है, हाँ। तब सार के हम श्राद्ध करती कि कथी करती, तब ओकरा बतबै छियै। बाइन ये छोड़ा बढ़िया दिए से के पहिले पिचालू ना। चोख हवा के ना हसुआ? हाँ। कनिया, तू सब एकदम रही आथी, भागे ना पाबे। हाँ हाँ, कैला नहीं, कैला भक्ति हूँ, एहन पकड़ला पकड़बे ना। चोख तऽ भेलो पार्टनर। ए, बहुते चौक भऽ गेलै तऽ आब पंडित जी के एहि से जैसे बाइन छूट जेतै कि। रुक ना, कहाँ ओकरे एलियै? इंतजार करै छी। अइते तब ना। कल की 6 बजे तक ले चलि आय। मान, प्रणाम प्रणाम। प्रणाम। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। आ जे लिस्ट सब तैयारी करबै ने रही, सब सामान भऽ गेल? जी जी, बैठू ना पहले यहाँ। ए, ठीक छै, ठीक छै। सब चीज तैयारी कर देली हम। भोजो के सामान सब तऽ बुझा भए गेल छै। हाँ, कनिया, एमहर आबा, फटक लगाबा तो पहले जा। निमन से बंद कर। फुल पैंट भागि नहि सब तऽ पबै। मिलबे करतै। देखियो पंडित जी, सब सामान हम फिट कर देने छी। हाँ हाँ, एकदम जाय जा। सब सामान फिट कर देने छी। बिल्कुल बिल्कुल। हाँ। आ सब सामान सब लऽ एली ने? एकदम लगल छी सब सामान। छतो से लऽ आयल छै? छत्ता तत्ता यहाँ जते लिखल सब हम फिट कर देने छी। ए। लगा देलिए। लगा दे है ना दोस्त? ओहि का दानी जो। हाँ। जी, कहल जाओ यार। जजमान, तो हंसुआ नहीं रही लिखे ना? हसुआ हमें अपना मर्जी से नहीं लिया। कैला? अब कहै छी ना। हाँ। की भेलै पंडित जी? हाँ। बैठू ना। बैठले छियै। हमारे बाबू जे रहे जिंदे ना, हाँ। बुढ़वा बड़ घर के काम करे। हाँ। बाबू के रहे एते बड़का घाव पेट में। कैला लड़ाई भऽ गेल? अब घाव पूछ के हो जियो। अहाँ जे नांगर भगल छी पूछ के भेल है? नहीं गिर पड़ल रही। नहीं नहीं, पूछ के हवा लागि गेलै अहाँके। नहीं नहीं नहीं। आ सुनू ना, बाबू एते बड़का घाव लऽ के चलि गेलै। तऽ हँसुआ के राखू ना। हाँ, तऽ उहे बात कहै छी, तऽ बाबू कथी लागी कहने बौआ रे? हाँ। से हमरा जे श्राद्ध जे करै है ना, पंडित जी के पेट में पूरे एते भूर कऽ दिया ही। हाँ। बुझलिए पंडित जी? तो देखियो ये भोज है, भोज के मतलब कोबी तोबी आयल है। तो पंडित जी ई का होता है अहाँ के कोन कतारे से हंसुआ घुसाओ? यो मरहा जे पेट में हंसुआ घुसेबे तऽ अंतरी सब बाहर भऽ जेतै। यो पंडित जी, तो हम कोनो शौक से अहाँ के थोड़बे देर घुसियाबै छियै। आ सुनू ना पंडित जी, जब एते चीज खर्च करबे कैली आ बाबू के आत्मा के शांति मिले लागी, तो यहाँ के पेट में तो हंसुआ घुसा भी टा पड़ती ना। हाँ। जजमान हमरा ए दोस्त, पकड़ ना पंडित जी के हाथ। कैला नहीं। रुको ना, इधर। रुको, कौन पंडित जी से घुसाओ? नहीं नहीं नहीं। घुसाओ ना जल्दी से। ए जजमान, हमर पंडित ताइन कहने छले जे साड़ी लगाबे। अहाँ के पंडित है? जी। यो नेंगरा पंडित जी, आए जी पंडित जी, की औरो कही पंडित जी? श्राद्ध पूजाबै छी अहाँ। अथी ले अहाँ के घर वाली। अच्छे घर वाली के लागी। कर लगलियै उहे करे छलै लाबे लागी। सार पंडित जी नहीं त।